जय मिथिला जय मैथिली। तऽ आइ जे छै से अपने सब गोटेके साथमे हम अपन मैथिली चैनल पर शेयर करऽ जा रहल छी मिठाईके रेसिपी। तऽ ई मिठाई जे छै से कोनो छेना या खोआसँ नहि बनेलियै, हम बनेलियै गाजरसँ। अगर पूरा वीडियो अपने सब गोटे देख लै छी तऽ गारंटी जे अपने सब गोटे बिना बनेने नहि रहि सकै छी। एतेक आसान तरीका छै बनेनाइ, एतेक कम सामग्रीमे अहाँ बना सकै छी। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी और आशा करै छी जे वीडियो देखलाके बाद वीडियो नीक लागै तऽ वीडियोके लाइक और चैनल पर नया छी, अगर पहिल बेर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। तऽ मिठाई बनबै लए कोन कोन सामग्री चाही तऽ देख लै छियै। तऽ सबसँ पहिले लेलियै सूजी, एकदम बारीक वाला सूजी लेलियै हाफ कप, हाफ कप लेलियै चीनी। तऽ चीनी आओर सूजी जे छै से बराबर लेलियै यऽ, आ साथमे लेलियै 4टा गाजर। गाजरके साथमे हाफ कप लेलियै मैदा, जतबा सूजी लेलियै ततबा मैदा लेलियै एहिठुन। आओर साथमे लेलियै 4 चम्मच मिल्क पाउडर आओर कनि केसर आओर 4टा इलायची। तऽ सबसँ पहिले की करऽके छै, गाजरके छै से धो कऽ बढ़िआँसँ साफ कऽ कऽ धोलाके बाद सुखै लए धऽ देबै, पानि नहि रहबाक चाही बिल्कुल, तऽ बहुत बढ़िआँ कलर आयत, ताहि दुआरे कहि रहल छी। आ बढ़िआँसँ बारीक बारीक काटि लेब, जतेक बारीक कटने रहबै ततेक जल्दी सीझ जायत। तऽ एकदम बारीक बारीक काटि लेब, चाकूसँ काटू या हाँसूसँ काटू, जाहिसँ अहाँके सुविधा बुझाय, बारीक काटि लेब। तऽ एहिठाम चारू गाजरके हम काटि कऽ राखि लेलहुँ। आब एकटा बर्तन लेलहुँ जकरा हमरा स्टीमपर पकाबऽके छै, भापपर पकबऽके छै, ताहि दुआरे एकटा इडली स्टैंड लऽ लेलियै। इडली स्टैंडमे जे साँचा होइ छै ओहिमे धऽ देलियै गाजर। तऽ एहिमे नहि तेल लगेलियै, नहि एहिमे पानि देलियै। चूँकि भापपर पकबऽके छै ताहि दुआरे हम एक बूँद एहिठाम तेलके यूज नहि केलियै यऽ। आब ढाँकि दै छियै कमसँ कम 10 मिनटके लेल, कियाकि एकदम बारीक पातर पातर कटने छियै तऽ 10 मिनटमे खूब बढ़िआँसँ सीझ जेतै। 6-7 मिनटके बाद एक बेर खोललियै तऽ देखलियै गाजर जे छै से सीझल नहि रहै। तऽ एहिठुना फेर हम ढाँकि देलियै कमसँ कम 5-6 मिनटके लेल। जहन 6 मिनट बाद खोललियै तऽ देखलियै गाजर पूरी तरहसँ सीझ गेलै, कलरो जे छै से बहुत ही बढ़िआँ एलै। तऽ पहिले एक बेर चेक जरूर कऽ लेब गैस बन्द करऽसँ पहिले। तऽ हम एहिठुना गैस जे छै से बन्द नहि केलियै, चेक कऽ लेलियै। चेक केलाके बाद देखलियै सीझ गेलै, गैस बन्द कऽ देलियै आओर ठण्डा हुअ देलियै। तऽ गाजर जहन पूरी तरहसँ ठण्डा भऽ गेलै तहन एहिठाम लऽ लेलियै मिक्सीके जार। मिक्सीके जारमे धऽ देलियै गाजर, साथमे धऽ देलियै 2टा इलायची। पानिके बिल्कुल यूज एहिठाम नहि केलियै यऽ। आ बढ़िआँसँ पीस लेलियै, 1 मिनट नहि लगलै, बढ़िआँसँ पिसा गेलै ई गाजर। कलर देखियौ कतेक बढ़िआँ एलै, चूँकि भापपर पकेलियै खूब बढ़िआँसँ पाकि गेलै। तकर बाद पिसलाके बाद आब जे छै से एहिमे देबै सूजी, जे बारीक सूजी लेलियै सएह देबै एहिमे। तऽ सूजी अगर मानि लिअ बारीक नहि घरमे तऽ की करबै, एहिठाम मिक्सीके जारमे धऽ कऽ कनि चला देबै तऽ एकदम बारीक सूजी अहाँके तैयार भऽ जायत। तकर बाद एहिठाम दऽ देलियै गाजरमे। आ बढ़िआँसँ मिक्स केलाके बाद कमसँ कम 1 घण्टाके लेल छोड़ि दियौ ढकि कऽ। पानिके यूज एहिठाम हम बिल्कुल नहि केलियै यऽ, कियाकि गाजरेमे जे पानि छै ओहिसँ फुलि जेतै सूजी। तऽ एहिठाम ढकि कऽ छोड़ि दै छियै आ तब तक हम एम्हर बना लै छी चाशनी। तऽ चाशनी बनबै लए लऽ लिअ कड़ाही, आ कड़ाहीमे जे छै से हम हाफ कप एहिठुना चीनी लेलियै। चूँकि हमरा पास पहिलेसँ ऑलरेडी चाशनी छै तेँ हम हाफ कप लेलियै, नहि तऽ अहाँ 1 कप चीनी एहिठुना यूज करब। आ साथमे दऽ देलियै पानि। तऽ जतेक चीनी देबै ओहिके डबल पानि देबै, कियाकि एकदम पतला हमरा चाशनी चाही, हमरा 1 लेयर आ 2 लेयर नहि बनाबऽके छै, सिर्फ चीनी मेल्ट भऽ जाय बस ओतऽ तक एहिठुना पकाबऽके छै। आब जे छै से स्वाद लए कनि दऽ दै छियै केसर। तऽ एहिमे इलायची आओर केसर देलियै स्वाद लए, आ कनि कलर सेहो अहाँके चेंज भऽ जायत, चाशनीके बढ़िआँ भऽ जायत। तऽ चलू, यहाँ तऽ उबाल आबि गेलै, आब जादा नहि पकाबऽके छै। एहिठाम बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै आ गैस बन्द कऽ दै छियै आ ठण्डा हुअ दै छियै आब चाशनी। तऽ एहिठुना 1 से 1.5 घण्टा भऽ गेलै सूजीके फुलला सेहो। तऽ चेक कऽ लै छियै, देखियौ बढ़िआँसँ एब्जॉर्ब कऽ लेलकै ई सूजी जे छै से जे गाजरमे पानि रहै ताहिमे बिल्कुल पानिके यूज एहिठुना हम नहि कयने रहियै। आब जे छै से एहिमे दूधके यूज करबै। तऽ एहिठुना हम हाफ कप दूध लेलियै, जरूरत पड़तै तऽ आओर जादा अहाँ दऽ सकै छियै, अहाँके ऊपर डिपेंड करैए जे अहाँ कतेक पातर राखऽके अइ, लेकिन मिठाइमे कनि गाढ़े राखल जाइ छै। तऽ बढ़िआँसँ पहिले मिक्स कऽ दै छियै, कियाकि बाँकी सामग्री देबऽसँ पहिले एहिमे दूध दऽ कऽ कनि पातर करऽ पड़त, ताहि दुआरे बढ़िआँसँ मिक्स कऽ दियौ। आओर कमसँ कम अहाँके 15सँ 20 मिनट फेँटऽ पड़त एहिठुना। तऽ धीरे धीरे मिक्स करैत जइयौ आ बढ़िआँसँ फेँटैत जइयौ, एकदम हल्का भऽ जेबाक चाही ई बैटर जे छै। एहिमे दऽ देलियै हम मैदा, जे लेने रहियै ने हाफ कप मैदा, मैदा दऽ देलियै आ धीरे धीरे एहिमे दूध दऽ कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। एहिसँ की हेतै कि फेँटाइतो रहतै आ बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। तऽ ई प्रोसेस जे छै से अहाँके हाथेसँ करऽ पड़त। मैदा देलाके बाद कनि कनि दूध दऽ कऽ बढ़िआँसँ फेँट दियौ। तऽ फेँटनाइ बहुत ही जरूरी छै, अगर जतेक बढ़िआँ अहाँ फेँटबै अहाँके मिठाइ ओतबे सॉफ्ट बनत, एहि बातके ध्यान राखब। एहन नहि जे मैदा मिक्स कऽ देलियै भऽ गेलै, कनि फेँट देबै। साथमे दऽ दियौ मिल्क पाउडर। तऽ एहिठुना हम देलियै 4 चम्मच मिल्क पाउडर। तऽ छोट चम्मच रहै तऽ 4, नम्हर अइ तऽ 2 चम्मच दऽ दियौ। लेकिन मिल्क पाउडर देलासँ की हैत, एकदम क्रीमी टेक्सचर लागत, जेना खोआ देलियै ओतेक बढ़िआँ बनत। साथमे दूध सेहो कनि कनि देने जाइ छियै। एक बेर दूध नहि देबै, नहि तऽ पतला भऽ जायत बैटर जे छै। तऽ हमरा गाढ़ा राखऽके, तेँ हम कनि कनि दूधके एहिठुना यूज कऽ रहल छियै। तऽ देखियौ, बैटर जे छै से आब एहिसँ ज्यादा नहि, बस 1 चम्मच दूध बचि गेलै हाफ कपमे, तेँ हम धऽ देलियै। तऽ टोटल हम देलियै एहिमे हाफ कप दूध। तऽ चलू, एहिठाम बढ़िआँसँ मिक्स कऽ देलियै। ई जे कप अइ हमर 200 ग्रामके अइ, तऽ हाफ कप यानि कि 100 ग्राम एहिमे दूध लगलैए। तऽ बैटर देखियौ, थिकनेस जे छै से एकदम एतबा चाही, परफेक्ट छै। चूँकि जहन अहाँ गिरेबै ने तऽ देखबै धीरे धीरे ओमे मिल रहल छै। बस, एहिसँ ज्यादा गाढ़ा नहि करब आब। आब बढ़िआँसँ मिक्स कऽ देलियै आओर मिक्स केलाके बाद एखन जे छै से हम खायवला सोडा नहि देबै, कियाकि चूँकि हम बहुत ही बढ़िआँसँ फेटलियै यऽ, तऽ ओकर जरूरत नहि छै, कियाकि सूजी छै ने, एहन नहि जे तेलमे जाकऽ फैल जाय। चाशनियो ठण्डा भऽ गेलै। आब एम्हर हम तेल जे छै सेहो गर्म होइ लए छोड़ि देने रहियै, हाई फ्लेम कऽ देने रहियै। जहन तेल गर्म भऽ गेलै तऽ लो कऽ देलियै ओहिठाम। आब जे छै से दऽ कऽ चेक करै छियै, अगर नहि फुलतै तहन हम एहिमे देबै खायवला सोडा, आ फुलि जेतै तऽ बिल्कुल भी जरूरत नहि अइ अहाँके। तऽ देखलाके बाद अहाँके पता चलि गेल हैत जे एकदम हमरा दैते देरी जे छै से फुलि गेलै एहिठुना बैटर। एहिठुना यूज हम नहि करबै खायवला सोडाके। अगर यूज कऽ लेबै तऽ की हेतै जे फैलऽ लगतै तेलमे, चूँकि सूजी छै। तऽ अपने सब गोटे एक बेर दऽ कऽ देख लेबै। अगर बुझायत जे सूजी अगर मोट रहत ने तऽ नहि फूलत। तऽ सूजी अगर मानि लिअ कनि मोटा अइ आ नहि फूलि रहल अइ, तऽ कनि खायवला सोडाके एहिठुना यूज कऽ लेब। तऽ चलू, एहिठुना बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। आ चूँकि मिल्क पाउडर देने छियै तऽ एकदम हल्का, बहुत ही बढ़िआँ बनत ई मिठाइ। आ कनि नमहर नमहर कऽ देबै तऽ ई बनि जायत मालपुआ, लेकिन टेस्ट जे छै से एकदम मिठाइवला आयत। एक बेर अहाँ ट्राइ जरूर करबै गाजरके मिठाइ। सबके अपन स्वाद होइ छै, आमके अलग स्वाद होइ छै, गाजरके अलग स्वाद होइ छै, लेकिन एक बेर ट्राइ जरूर करबै, बहुत ही बढ़िआँ बनत। जहन हम बनेने रहियै तऽ खुदपर यकीन करऽमे हमरा टाइम लागल जे कतेक बढ़िआँ बनि गेलै ई गाजरके मिठाइ। हँ, एक बातके ध्यान राखब जे गैस जे छै से लो टू मीडियमे राखब, हाई पर बिल्कुल नहि करबै, तऽ ऊपरसँ जे छै से लाल लाल भऽ जायत लेकिन अन्दर कच्चा रहि जायत, तऽ मिठाइ जे छै से एब्जॉर्ब नहि करत अहाँके चाशनी। ताहि दुआरे बढ़िआँसँ एहिठुना सेक लेब दुनू तरफसँ। तऽ एहिठुना निकालि लेलहुँ हम आ चाशनीके हल्का हम गुनगुना कऽ लेलहुँ। एहिठुना बिल्कुल ठण्डा भऽ गेल छलै तऽ गुनगुना कऽ लेलहुँ। आ गरम गरम जे छै से ई गाजरके मिठाइ जे छै बनेलियै यऽ से धऽ दै छियै एहिमे। कनि ज्यादा ही गरम छलै, पहिला बेर तऽ हाथेसँ धऽ देलियै, लेकिन कोनो बात नहि छै। कनि हाथके बचाबैत अपने सब आदमी एहिमे धऽ देबै आ छोड़ि देबै कमसँ कम 5 सँ 7 मिनट। 5 सँ 7 मिनट नहि, अहाँ चेक कऽ लेब जे अगर बढ़िआँसँ एब्जॉर्व कऽ लेलकै चाशनी तब तक ओहिमे छोड़ि देबै। तऽ 5 मिनट लागि सकैए, 7 मिनट लागि सकैए। आ बाँकीके आओर ओनाही बना लै छी। तऽ सचमे बहुत ही नीक रेसिपी छै आ बहुत ही बढ़िआँ छै। तऽ घरमे ट्राइ जरूर करबै। आ सबसँ बड़ी बात छै, हेल्दी छै। अहाँ घीमे अगर फ्राइ कऽ लै छी तऽ बहुत ही हेल्दी छै आ बहुत ही टेस्टी। अहाँ मार्केटसँ मिठाइ अननाइ छोड़ि देबै, ई तऽ गारंटी, एतेक बढ़िआँ छै। तऽ साराके सारा हम एहिठुना छानि लेलहुँ हँ। आ एहिबेर की केलियै, कनि साइजके हम नमहर कऽ देलियै, लेकिन मालपुआ नाम नहि दऽ सकै छियै, कियाकि एतेक मोट मालपुआ तऽ बनै नहि छै। तऽ बस चाशनीमे देलियै, चाशनी एब्जॉर्ब कऽ लेलकै, तऽ आब निकालि लेलहुँ। तऽ लिअ, गाजरके मिठाइ तऽ बनिकऽ तैयार भऽ गेल। आब प्लेटिंग कऽ कऽ देखाबै छी। एहिठाम प्लेटिंगके तऽ जरूरत छै नहि, एतेक बढ़िआँ छै। तऽ की केलियै, ऊपरसँ कनिक हम खोआ धऽ देलियै। खोआ रहै हमरा पास, ऊपरसँ कनि टूटी फ्रूटी धऽ देलियै। कतेक बढ़िआँ देखऽमे लागै छै, एकदम मिठाइ जकाँ। ऊपरसँ अहाँ चाँदीके बरकसँ सेहो सजा सकै छी। अगर घरमे मानि लिअ मेहमान आबऽवला छथि, कोनो बात नहि, कोनो पाहुन परख आबऽसँ पहिले अहाँ बनाकऽ राखि लिअ आ बस हुनका आगू सर्व करियौ। आ गारंटी, ओ नहि पहचानि पेता जे अहाँ गाजरसँ आ घरमे बनेलहुँ ई मिठाइ। ओ जरूर अहाँसँ पूछता जे छै की, मार्केटमे तऽ नहि भेट सकैए ई मिठाइ अहाँके एतेक बढ़िआँ। आ एतेक सॉफ्ट बनै छै, एतेक नीक बनै छै, तकर की कहू। तऽ एक बेर ट्राइ जरूर करबै। उम्मीद करै छी जे अपने सब गोटेके बहुत पसन्द आयत। आ पसन्द आयत तऽ वीडियोके लाइक कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब कऽ देब। एहि वीडियोके जे छै से कनि अपन फैमिली आ फ्रेंड्समे शेयर सेहो कऽ देबै। अपने सबके कोनो रिस्पॉन्स नहि आबि रहल अइ, ताहि दुआरे हमरा लागैए शायद अहाँ सबके नहि पसन्द आबैए ई मैथिली चैनलके रेसिपी। ताहि दुआरे एहिपर हम कनि वीडियो डलनाइ कम कऽ देलियै। तऽ प्लीज, अपने सबसँ रिक्वेस्ट अछि, वीडियो अगर नीक लागैए तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ दियौ। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो, नया रेसिपीमे। तब तक लिए नमस्कार।